आइ हम आबि गेल छी गौरीशंकर धाम। ई पाछाँ मे मंदिर देख सके छिये। ई गौरीशंकर धाम के मंदिर छै। आ ई मंदिर के अहाँ के हम पूरा देखायब। ई मंदिर के अंदर में की सब छै, केहन कंस्ट्रक्शन छै। बहुत फेमस मंदिर छै अपन एरिया के। ई मंदिर के जे छै से पूरा कंस्ट्रक्शन आइ हम अहाँ के देखबे वाला छी। अंदर में की सब ये पंडा जी सब से सेहो बात करायब। बाकी ई चारू साइड हमरा देख सके छिये। इहे मंदिरे के कैंपस छै। बहुत बड़ा मंदिर छै। चलू देखाबे छी। ई गौरीशंकर के मेन गेट छै। चूंकि एता दूटा गेट छै त ई पाछा टाइप वाला गेट छै। ए पर लिखल छै अहाँ के श्रवण सुजसु सुनि आयो प्रभु भजन भव भीर, ए तरह के किछ लिखल छै। आब ए से हम सब अंदर घुसे छी। देखियो ई एंट्रेंस गेट छै। एंट्रेंस गेट से हम सब अंदर आबि गेलो हन। मंदिर के अहाँ एते से देख सके छी। देखियो ई मंदिर छै। ई सब सबटा मंदिरे के कैंपस छै। ओय जगह पर घाट बनल छै। एता कल छै। ई घाट के अंदर से अहाँ जे छै से पैर हाथ धोय के अंदर आउ। आ ई अंदर में देखियो पूरा गौरीशंकर के कैंपस छै। आब अंदर हम चले छी। ई पहुंच गेलो गौरीशंकर के कैंपस में। एता एतुका सबसे बड़का अथी छै जे अहाँ के एता एगो बहुत बड़का महादेव बनल छथिन जे हैया देखियो एहिठमा छथिन। एहि जगह पर देखियो ई महादेव छथिन जिनकर प्रतिमा छै, बहुत दिन से छै। डॉक्टर साहब जीवित रहखिन वएह समय से छै। ई प्रतिमा बहुत बड़ा छै, मंदिर टाइप के एतऽ बनायल गेल छै। ई एतुका सबसे स्पेशल मतलब जे छै से मंदिर छै, जकरा जे छै से अहाँ के एते बड़का प्रतिमा अपन सबके क्षेत्र में महादेव के नहीं छै। ई जे छै से बहुत बड़ा प्रतिमा छै। और ई अंदर में की सब छै चलू देखाबै छी। एहि से जे छै से अहाँ के एकटा चंद्रकूप बनल छै। ई चंद्रकूप देखियो, ई चंद्रकूप छै। एकर जस्ट बगल में एकटा घाटो छै। ई घाट छै। एहिठमा अहाँ के पैर हाथ धोइ के, ओतो ओहो साइड घाट छलै, इहो साइड में घाट छै। तऽ पैर हाथ धोइ के अहाँ बाबा के दर्शन करे के लेल जा सके छी। ई बगल से में देखियो एगो गार्डन टाइप के बनायल छै। एकर जस्ट बगल में एकटा चंद्रकूप छै। ई चंद्रकूप छै। एतऽ से अहाँ जे छै से पानि लऽ के पैर हाथ धोइ के पानि लऽ के बाबा के चढ़ायब। ई बाबा के मेन मंदिर छै। ई मंदिर छै। ई बाबा के मेन मंदिर छै। और भी बहुत सारा मंदिर सब छै, लेकिन ई मंदिर जे छै से मेन छै। चलू अंदर अहाँ के जाके जे छै से मंदिर के बाबा के दर्शन के लिए कराबै छी। ई देखियो गौरीशंकर के ई मेन गेट छै। ई मेन गेट छै, मंदिर के एंट्रेंस छै। एहि जगह से एंट्रेंस ऊपर देखियो, ऊपर केहन भयंकर मंदिर बनल छै। ई गौरीशंकर के मेन गेट छै बाबा मंदिर। अंदर चलू देखाबै छी। आब हम अंदर आबि गेलहुँ हन गौरीशंकर के। ई देखियो इएह छथिन बाबा। ई ई ई शिवलिंग में अहाँ के बाबा के साथ मैया के गौरी मैया के सेहो प्रतिमा छनि। ताहि दुआरे ई शिवलिंग के नाम गौरीशंकर राखल गेल छै। और अंदर अंदर से और एहिठमा दूटा और लिंग प्रतिमा छै, गणेश जी के छनि आ एकटा दूटा नंदी बाबा के छै। ई सब प्रतिमा छै और एहिठमा लागल मेन बाबा के जे छै से छनि प्रतिमा, जाहिमे मैया सेहो छथिन, गौरी मैया। गौरीशंकर नाम रखै के मेन अथी हिनकर हमरा लगैया इएह छै। बाकी ई मंदिर छै। मंदिर के बाहर में अहाँ के नंदी बाबा छथि विराजमान। ओहि जगह पर देख लियौ, एतऽ नंदी बाबा छथि। नजदीक से देखा दै छी। ई पहिले एतऽ नहि रहखिन, पहिले कतौ और रहखिन। जगह हिनकर ई नहि रहनि, लेकिन अखन ई जे छै से एहि बीच में हमरा लगैया साल दू साल पहिले एहि जगह पर राखल गेलै। आ ई मंदिर के अंदर में देखियौ ड्राइंग सब कते सुंदर बनायल छै। किछु समझाबे के कोशिश कयल गेल छै। ई जे छै से अहाँ के राजा हरिश्चंद्र के बारे में जे छै समझायल गेल छै। देखियौ सत्य धर्म की रक्षा के लिए स्त्री पुरुष स्वयं भी बिक गए और राजा हरिश्चंद्र शमशान घाट में कर्तव्य पालन करते हुए, एहि तरह के कोटेशन लिखल छै। एहि साइड अहाँ के जे छै सती अनुसुईया के पूरा जे छै से फिगर के साथ लिखल छै। देखियौ सती अनुसुईया के बनायल छै। पूरा मंदिर में डेकोरेशन कयल गेल छै एहि तरह। जस्ट एकर बगल में रामकृष्ण परमहंस के बारे में लिखल छै। ई देख सके छियै। आ जस्ट ओकर बगल में अर्धनारेश्वर महादेव के जे छै से पूरा व्याख्या कयल गेल छनि। ओकर जस्ट कनि आगाँ जेबै तऽ सूरदास और कृष्ण भगवान के जे छै वर्णन पूरा कयल गेल छनि। देख सके छियै एहिठमा। आ जस्ट हुनकर बगल में एहिठमा भगवान कार्तिकेय के छनि, से देखियौ। हुनकर जस्ट बगल में श्रवण कुमार छथि। ई श्रवण कुमार के फोटो लगायल गेल छै, चित्र बनायल गेल छै। जस्ट हुनकर बगल में भगवान हनुमान जी के छनि, पूरा डिटेल देल। एकर बाद कालिदास के छनि, जे डाल पर बैसल छथिन वएह डालि के काटि रहल छथिन। आ संग में जे छै से दूटा पंडित छथिन, जहन खोज में निकलल रहथिन ओहि समय के किछु दृश्य के देखायल गेल छै। एहि साइड उगना आ विद्यापतिके जे छै से सीन सबके देखायल गेल छै। देखियौ, आ ओकर जस्ट बगलमे प्रभु अपने छथि विराजमान। आ एहि साइड जे छै से गौरी शंकरके पूरा जे छै से अथी देल गेल छै कि केना छै, फक्कड़ बाबा केना की छलखिन, त्रिलोकीनाथ बाबा जे छलखिन ओ केना की स्थापना केने छलखिन, ओहि सब तरहके जे छै से देखायल गेल छै। एकर नीचाँमे देखियौ एहिठमा जे छै शिवलिंग छै। आ एहि मन्दिरसँ हम बाहर निकलि रहल छी। आओर भी एहि कैंपसके अन्दरमे 2-3 टा मन्दिर छै। ई शायद राधा कृष्णके मन्दिर छै। ई देखियौ, ई मन्दिर राधा कृष्णके छनि। एहि अन्दरके सीन अहाँके हम देखाबै छी। ई जे छै से अहाँके राधा कृष्ण मन्दिर छै। ई अन्दरमे देख सकै छियै मैया छथि विराजमान। एकर जस्ट बगलमे सीतारामके मन्दिर सेहो छै। ई सीतारामके मन्दिर छियै। एहि जगह पर ई सीताराम मन्दिर छै। आब एकर जस्ट बगलमे इम्हर जे छै से 2टा 3टा आओर मन्दिर सब बनायल छै। एकटा निर्माणाधीन एगो मन्दिर आओर छै, ओ हम देखबै छी कोन मन्दिर छियै। आगाँ चलू। आ एकर जस्ट मंगल मन्दिरके जस्ट बगलमे जे छै एकटा ध्वजा गाड़ल अछि, हमरा लगैए हर साल रामनवमीके गाड़ल जाइत हैत। ओतऽ जे छै सेहो शिवलिंग सब किछु राखल छै। एहि बगलमे एहि अन्दरमे सेहो महादेव छथि। इहो अन्दरमे एकटा शिवलिंगके स्थापना कयल गेल छै। इहो मन्दिरे छै, इहो बगलमे छै। चारू साइड अहाँके जे छै से गौरी शंकरके कैंपस छै। ई एकटा नया एकटा अथी स्मारक टाइपके बनल छै। ई आउ देखाबै छी। ई डॉक्टर गजेन्द्र नारायण झा के स्मारक बनल छै। कतेक सुन्दर छै। देखियौ मन्दिर कैंपसके अन्दरेमे ई अखन पूरा नहि बनलैए, बनिए रहल छै। चूँकि हुनकर लगबैके कारण मेन कारण छै जे ई मन्दिरके जतेक भी काम भेल छै टोटल कामके वएह केने छथिन, ताहि दुआरे जे छै से हुनकर जे छै से प्रतिमा लगायल गेल छै एहिठाम। ई हुनकर मन्दिर अखन पूरा नहि बनलैए, स्मारक टाइपके ई बनतै। ई बगलमे अहाँके जे छै से जे सबसँ बड़का महादेवके जे प्रतिमा बनल छनि ओ छथि। कते सुन्दर भव्य रूपमे छथिन एतऽ। ई पूरा कैंपस छै, एतऽ शेल्टर टाइपके बनल छै उठे बैसैके लेल, धूप तूप नहि लगे एहि सब तरहके लेल। बाकी पूरा ई कैंपस छै, ई पूरा कैंपस छै। एहिठमा श्री राम सीताके मन्दिर बनल छै। ई राम सीताके मन्दिर छै। ई बाबाके मेन मन्दिर छनि, गौरीशंकर बाबाके ई मेन मन्दिर छनि, जकर दर्शन करैके लेल हम आयल रहौं। ई मन्दिर छै जे मन्दिरके हम दर्शन करैके लेल आयल रहौं, गौरीशंकरके मन्दिर। इएह देखेलहुँ अखन पूरा वीडियोमे, अखन हम वएह मन्दिर सबके देखेलहुँ हँ। आ बैकग्राउंडमे जतेक भी मन्दिर देख रहल छियै, ई कैंपसके अन्दरेमे ई सब सबटा मन्दिर छै। एहिमे 5टा 7टा मन्दिर बनल छै। एकटा जे छै से डॉक्टर साहेबके सेहो प्रतिमा बनि रहल छनि। तऽ ई पूरा मन्दिर आइ हम विजिट करबेलहुँ हँ। सब सबटा कैंपस छै। कैंपस बहुत सुन्दर तरीकासँ बनायल गेल छै। आ एहिमे जे छै से ई मन्दिरके अन्दरमे जगहो बहुत ज्यादा छै, जगह कमी नहि छै, बहुत ज्यादा जगह छै। अहाँ देख सकै छी चंद्रकूपोके पासमे तऽ पूरा कैंपस हमरा लगैए लगभग 1 बीघाके आसपासमे ई कैंपस जे छै से छै। अन्दरमे सेहो किछु किछु बनि रहल छै। उम्हर धर्मशाला टाइपके छै, अहाँ धर्मशाला सबमे रुकि सकै छी, कोनो भी काज हुए तऽ ई सब कऽ सकै छी। ई पूरा राधा कृष्णके मन्दिर छलै। आब हमसब बाहर निकलि रहल छी मन्दिरसँ। ई इहो एकटा जे छै से मन्दिर टाइपके किछु बनल छै। अखन तऽ काम सब किछु किछु चलिए रहल छै, लेकिन तकर बावजूदो जे छै से अहाँके सुन्दरतामे कोनो कमी नहि छै एतऽ।